नमस्कार श्रोतागण, हम जयप्रकाश साहू अपने सभक बीच आइ फेर एकटा सुंदर सन हास्य कविता के संग उपस्थित छी, जाहि कविता के लेखनी केने छथि कमलेश परवेंद्र जी। एहि कविता के माध्यम सँ आजुक युग में दहेज बंद भेला के बावजूदो दुल्हा के बाबूजी कोना कोना के दहेज मांगे छथि, अपने सबके नीक लागत। हमरा आशा नहीं, संपूर्ण विश्वास अछि जे अपने सबके रुचिगर जरूर लागत। तो देर कई बात के, तो लियो सुनल जाओ आजुक ई कविता, हमरा नहीं चाही दहेज बस कनिया चाही तप तप गोर। धुत, हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। धुत, हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। 5.5 फीट हाइट है ओकर, 5.5 फीट हाइट है ओकर, देखे में लागै बेजोर। धुत, हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। धुत, हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। जॉब में रहे तो सबसे उत्तम, जॉब में रहे तो सबसे उत्तम, नहीं तो कम से कम बीएससी पास। जॉब में रहे तो सबसे उत्तम, नहीं तो कम से कम बीएससी पास। आ अंग्रेजीए में बात करही, लुरि व्यवहार गुण है खास। अंग्रेजीए में बात करही, लुरि व्यवहार गुण है खास। आ दूटा क्यों जब बातो कहि दैत, आ दूटा क्यों जब बातो कहि दैत, आँखि से नहि ओकरा झहरै लोर। धुत, हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। धुत, हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। सामान कोना टानल जाइ छै ओ लड़की के बाबूजी के मुंह से सुनू। ओ कहि रहल छथि, अरे देव लेब लेल हम की कहबै, शौख मनोरथ हेबे करतनि। देव लेब लेल हम की कहबै, शौख मनोरथ हेबे करतनि। आ गहना साड़ी चारि चक्का गाड़ी जे देथिन बेटिए सुख भोगतनि। अरे देव लेब लेल हम की कहबनि, शौख मनोरथ हेबे करतै। आ गहना साड़ी चारि चक्का गाड़ी जे देथिन बेटिए सुख भोगतनि। आ जँ ट्रक लादि सामान देथिन तऽ, आ जँ ट्रक लादि सामान देथिन तऽ 5 कोस में अपने नामक हेतै शोर। धुत, हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। धुत, हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। भानस बना बर्तन मज लेती, झाड़ू पोछा हल्के काज। भानस बना बर्तन मज लेती, झाड़ू पोछा हल्के काज। आ जते कंजूसी स रहता तो, जते कंजूसी स रहता तो अपने लगतनि बड़का राज। सब घर में तेले मसाला ले झगड़ा होइ छै। सास ससुर के तेल मसाला कम खर्चा हुए है तो कहत हमरा गैस बनि गेल अछि तो हमरा नहीं पचै अछि। हर घर के यह लीला छै। तैं कहै छै जे भानस बना बर्तन मज लेती, झाड़ू पोछा हल्के काज। भानस बना बर्तन मज लेती, झाड़ू पोछा हल्के काज। आ जते कंजूसी स रहतनि तो अपने लगतनि बड़का राज। आ सुतऽ से पहिले सब दिन, सुतऽ से पहिले सब दिन साउस के जतैत पोरे पोर। धुत, हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। जेहन बजनाहर छनि हुनका छोलनी धिपा कऽ दागू ठोर। हमरा नहीं चाही दहेज बस लड़की चाही तप तप गोर। जेहन बजनाहर छनि हुनका छोलनी धिपा के दागू ठोर, दागू ठोर, दागू ठोर। और हाँ, यदि कनियो नीक लगल हुए तो लाइक के बटन के दबेबे टा करब और सब्सक्राइब क क घंटी बजेना नहीं बिसरब, ताकि एहने एक से एक रचना अहाँ तक पहुँचऽ में देर नहीं हुए। और हाँ, हमर एकटा जेपी मैथिली कॉमेडी के नाम से फेसबुक पेज सेहो अछि। अपने सब एहि फेसबुक पेज पे जाकऽ एकरा लाइक करी। अहू के माध्यम से अपने सबके एक से एक कॉमेडी वीडियो देखऽ के लेल मिलत। तब ताबे तक के लेल जय मिथिला, जय मैथिली, नमस्कार।